ये कितनी मन सेल्फी अब है। हाँ, कुल्फी। ये कुल्फी नहीं, ये सेल्फी सेल्फी। हाँ जी, के कहलिए सेल्फी? हाँ, ये कोसी मेला देखे गेले, कते निमन सेल्फी आयल रहे, बाप रे। ओहिमे त 1000 लाइक रहे। 1000? आ मेला माथि अथी मोती जे कीन देने रहौ से की कहाँ पिन्है छी? अहाँ नहि बुझै छी, ई वाला मोती जे कीन देलियै ई पहिरने छी, हल्लुक ही। आ बड़का वाला जे मोती देने छियै तऽ हम बक्सामे राखि देने छियै। ओहिमे बड़ी सुन्दर लगैत रहै छै ने हाथ देखैमे। आ सुनू ने, हे बक्सामे केला राखि देली मालूम है? कैले? हे गाँव वाली के घर में चोर आयल छलै। तऽ अपना घर नहि ने हेतै चोर। ओही दुआरे तऽ बक्सामे राखि देलियै, ताला मारि कऽ राखि देलियै। ये हाँ। हे हमरा एगो दूगो साड़ी कीन देबै। साड़ी कीन देब ने। हाँ, गाम वाली के एते निमन निमन साड़ी है। ललका साड़ी अहाँके बढ़िया लगैत रहैया ने। हाँ, ये काल्हि खुनी ना एक दूटा लिपस्टिक सेहो कीन देबी। हेतै। कीन देबै। कीन देबै ने तऽ। कीन दै छै नहि या खाली कीन देबै। आ नथिया जे उ अथी वाला रहै, गुथल गुथल, से पिन्हू ने, बड़ी नीक लगैत रहै। हाँ, एगो बात कहू? कहू। ये गाम वाली के ना बड़ निमन पायल बना देलकी, 10-12 भर से ऊपर है। हमरा तो 1 किलो के चाहिए। ओते वजन लेबै? हाँ, ये तो ना कहता है कमाल सिंह के घर वाले के कत्ते कमाल के गहना है ये। अच्छा, हेतै। पक्का? पक्का। हेतै। देखियौ, ये परसू खनी अहाँके सेल्फी खींच देली, ओहिमे लाइके नहि आयल। लाइक नहि एलै? दुनूमे ओतऽ में प्रेम कहानी चलै छै, ई दुनूमे तऽ कोनो झगड़ा लगाबे पड़तै। ये हाँ। हमरा सेल्फी में तो देखियो ना, बाप रे बाप, 1 घंटा में 500 लाइक। 500? एह, बड़ी सुन्दर लगैत रहै छै ने। अहाँ के एबे न करे लाइक या। ई एतै की? हाँ, ये काल्हि बाजार जेबै ने तऽ पायल कीन देबै ने, आ साथे काड़ा सेहो लेबै। हाँ, तऽ कीन देब ने तऽ। ये कते निमन लगै छै दुनू के ये। आ एकटा छड़ो बना लेब ने। हाँ, ये हे गाम वाली के घर वाला ना सब दिन अपना खेत में के पानी के काट के अपना खेत में बहा लिए। जाओ खेत लग, अहाँ की करब, आरी में जे उ जे कह दे ना पानी काट के बहा दे, पानी के बांध देब, अहाँ चलि आयब। अहाँ जाओ ना खेत लिए। असगरे डर नहि हेतै? तब राति के हेतै बान्हा? राइते के पटबै छै, जाओ। काल्हि जेबै। हमर बात नहीं करबी, जाओ ना। जेबै? हाँ। हेतै। ये सुनो ना ये। हाँ, कहू। सुनो ना, ये बोतल लाइक है, देखो ना फोटो, बोतल लाइक है। एता। अब जाओ। लगले के जी जाओ, लगले के जी जाओ। हाँ, जाओ नहीं ये। की? ये अब भी नहीं। लगले जाओ, लगले एता जाओ। ये लाइक होता है, देखियो नहीं ये। ए, कहाँ देखा होता? या। ता बढ़िया लाइक, बढ़िया है। हाँ, ये लेट मत जाओ भी। छोड़ दू, कहे काल्हि भी डर है। ये लोग सब सुनती त नाम हंसा दे हमर। नाम केना हंसतै? डर है जे की कहबै जे नहि छै। जाओ नहीं ये। छोड़ दियौ, हमरा डर है जे काल्हि। हे अहाँ जे नहि जेबै ना, केकरो जब पता चलि जेतै, कहतै जनकपुर वाली के घर वाला तऽ बड़ डरपोक। आ हम चलि जेबै, चोरवा आर घुसि जेतै तो। ये नहीं घुसती। ये हम की करै छियै, अहाँ जे चलि जेबै ने, हम घर लगा लेबै आ सुति रहबै। ओते हराम से गहना किन दै छै, कोइ चोरा लेतै तऽ केना हेतै? ये नहीं लेती ये, जाओ नहीं ये। नहि बोहतै पानि, छोड़ दियौ काल्हि जे। हमर बात नहीं करबी। जाओ हम। हाँ, जाओ। छोड़ दियो काल्हि। हमर बात नहीं करबिए, जाओ। चल जाओ, जाइ छी। एते जाओ। ए जाइ छी। हाँ जाओ ना। लिअ। जाओ। भौजी आइए, हमरा घर खिलाइए रे राति में। हे जल्दी जल्दी चल जाओ, नहीं तो हमर घर वाला कोई दो आगे की करत से। सुन ना। हे मुंडा रहो। एगो बात कहू। कथी है? हाँ पिटबी फेर। नहीं पिटबी, कथी कहै छी से? सुन ना। ये घुसा के बैठो नहीं। एगो बात कही सुन ना। कथी? हाँ पिटब हमरा। हम आगे ला पिटेबे, हमरा घर में चुपे चापे चिल्ला से जो पिटब जाओ। सुन ना एगो बात कहू। ये एगो बात कहू दूगो बात कहू, लेकिन जल्दी कहू आ जल्दी जाओ। अहाँ के दुर्दशा देख के हमरा कन्ना आई है। ये अहाँ के केला कन्ना आई है, हमरा की दुर्दशा है तेन बात नहीं बाजू। अहाँ कुमार में छलियै तऽ कते मोटायल छलियै कहू तऽ, अब कितना पातर हो गेल छी, इतना पातर हो गेल छी। सुन ना। कथी है? एगो बात कहू। हमरा पीटब अहाँ। अहाँ के केला पीटब? हमरा घर वाला के बारे में ना सब नहीं बजलो तो हम सच में पीटब। सुन ना एगो बात कहै छी। हम अपना घर वाला के खिलाफ नहीं सुनै छी, जाओ। अहाँ न पीटब ना तो एगो बात कहू। अच्छी बात कर। अच्छा कहू, नहीं पीटब। एगो धामे के आगे छली ना। हाँ। अहाँ के बारे में सुन के हमरा टेंशन भए गेल रहत। आइए अहाँ के हमरा बारे में सुन के ला टेंशन, आ धामी के हमरा सुन मतलब लास्टे टेंशन हो गेल हमरा। कैला हे जल्दी जल्दी कथी कहल छी कहू आ जाओ, नहीं तो चल जइले तब अहाँ के तो की करऽ से बुझियो। सुन ना भैया, फेर हम पीटब तब। नहीं पीटेबे कहू नहीं, आ नहीं कहब तो जरूर पीटब। भैया अगला जन्म में कुत्ता छलक रे बजर खसुआ। हम कहै छलियै अहाँ पीटबे हमरा, हम कहै छलियै अहाँ पीटबे हमरा, पहले ना कहै छलियै। एठाम से निकल बजर खसुआ, जल्दी जाओ। विश्वास ना बे? हमरा नहीं विश्वास हो। बजर खसुआ एते निमन हमर घर वाला के कुत्ता कहे। अखने हम एगो बात कहै छी, अहाँ के 12 बजे रात में कंगुनिया और चाटत भैया कंफर्म। विश्वास नहीं चलती ना तो तू देखबी तब। विश्वास करू चटबे करत। सियोर सर, सियोर चटत। जाओ ऐसा मन कुत्ता है कहीं जे एकर बात सत्य निकली तो तो 12 बजे पता चले जल्दी। एकर बात सत्य नहीं निकले, यदि निकल गेली तो सीधा 12 बजे पता चले जते। खैनी में चूना किस दिल के वही समय में चली छीक दल के। भैया छोड़ा ना। तू एते रात के कथी ले गेल रही? तोरा घरे गेल छलियो। कि हमरा मौगी ना तू गेल रही? ना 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 तोरा मौगी से हमरा गेल। साला एते रात के की छलैया? तोरा हम शुभ चिंतक छी ना, तोरा से भेटे गेल छलियो। त ई रात के शुभ चिंतक है छै? हे ही ना घामिया चोर जो के केना छी लक्षण से देखै छु न हम तोहर। छोरा ना के बात कहै छियो भैया के, ये तामस कला होय छै। पूजा करबो तो खिसिएबै नहि तऽ एते रात के कहूँ लोग अठिना एतै। सुन ने एगो बात कहै छियो। कथी छियै? हे धामी नहि छौ? हे जो धामा या धामी करै छ। सुन ने एगो बात कहै छियो। की बात कहू ना। मारबा तो ना। जाइत रहियै पानि देखै लए, कोदारि बिसरि गेलियै ले लेलियै। आ ई एकटा बात कहै जो भाग अठिन तऽ। सुन ना एगो बात कहू तऽ पिटबू तो ना ना। की बात छियै कह ना रे। न तू बड़ा तमसायल रहै छ, कहियो पीट दैत रहै छ। की भेलो कह की बात? पिटबा तो ना ना। नहीं पिटबो बाज ना। धामी ना है गाँव में के धामी? नहीं वो धामी धूमी नहीं जो निकल ठीक। सुन ना बात कही, सुन ना एक बात कही। बाप रे कितने निक हमर भैया। सुन ना की देखा तो तू कितने पातर हो गेला है। आ भौजी कते मोटा गेलो। तऽ तोरा दर्द होइ छौ। तू खाली तामसे हो जाइत रहै छ। तामस ला रहतै ने, राति के आबै छी पातर आ मोट करै ला। जा नहीं कहबो तब। की भेलै, की बात, कह ना जल्दी। हामी है ना? हाँ। हामी कहलको है कि तोर घरवाली छ ना? हाँ। पहला जन्म में नुनिया छलो, नुनिया। हट, बैठ। अनुनिया अनुनिया करे लेली राति के तू। जब तुम ना कहियो। की कहलको? की कहलको बकवा ना नीक सँ स्थिर से कहल रे, तोरा तऽ चोर नाला जकाँ लगै छी तू। बोल ना। तोर घरवाली? हाँ। ओहि जन्म में नुनिया छलो, त्यही खातिर तू नून ऐसन गलल जाइ छ। के कहलको साँचे रे? हाँ। विश्वास नहीं छो ना? नहीं, हमरा नहीं छै विश्वास। तू 12 बजे रात के? हाँ। तोरा घरवाली के कंगुरिया में चटबाऊ ना? हाँ। तो नून ऐसन लगतो, नून ऐसन, नून छड़ाइन लगतो। हमरा आर के एहन हरा भरा दुआ परानी के देह नीक से मिलानी से दिए जे तू आबै छी फुटानी डाले ले रे। विश्वास करे तो करा, नहीं तो हम जाइ छियो। जो भाग। केना छै की छै थाहे ने बेटी, छोड़ा फुटानी करे लेले कि साँचे या ना छै, हमरा तऽ टेंशन बुझाइया। आ सुति जे रहतै ने तब हम राति के 12 बजे जे छै से कंगुरिया उंगली चाटमे देखबै केना होइ छै। कहीं सच बात होते, कहीं मर्दबा अइते हाथ चटलकै, सच में कुत्ता होते तब से तो पता चले जेतै। यदि ओकर बात सत्य निकललै तो हम तो नहीं रहबै सच में। जनकपुर वाली आवाज तो बुझाइए करा केना भूल के चलि एली। ये जनकपुर वाली सुति रहै छी, अंठिया लै छी, पक्का हाथ चटबै। नुनिया छिकै नुनिया, अखन एकरा पता हम लगा लेबै। आइए बजार खसुआ ठक्के वो कहलकै जे बात इहे भेलै। ई बजार खसुआ त कुत्ता है। ठीके कहलकै छोड़ा हमरा, नुनिया छौ तोहर कनिया। आ तू कुत्ता छी। तू नुनिया छी। बजार खसुआ तोरा के कहू? घर फुटौना कहलकै उधर जाइते आबैत रहियै त। बजार खसुआ घर फुटौना। आइए आइ घर फुटौना कहलक? त हमरा भेटल रहे ने रास्ता में। हाँ हाँ। त हमरा कहै छै कि तोहर कनिया नुनिया छियौ। अरे बजार खसुआ, आ उहे हमरा कहलक तोहर घरवाला कुत्ता हो कि राति में कनगुरिया और चढ़तौ आ तोहर घरवाला कुत्ता हो। लड़ाई ने लगल के मार गए। हाँ ये बजार खसुआ के देखबै छी अब हम कहै छी त अपना दुनू के माया सिने देख सबके नजर लगे, सबके चगली भऽ गेल। चलू आइ बजार खसुआ के मजा चखबै छी। हम चलू तो चल चलू देखबै छी आइ। सुनू पटना, बोलू। जनकपुर वाली भौजी घरे झाड़ा लगा देली, ठीक कर ली। सबके घरे झाड़ा लगाबे कर देलियै। ओकरे घरे एगो बाकी छलै, ठीक कर ली। ओकरे घरे झाड़ा लगाइए देलियै, तब नीक भेलै। हमर नामे घर फुटना, ओकरो घर फोड़िए देलियै। बड़ा अच्छा नाम पड़लै। एही के चलते तो तू मार खा रहे थे, सबके तो घर फुटबे रहे छै। कथी कह के थो झगड़ा लगा देले छै, ओकर घर फुटा देलियै। आँय भौजी कथी कह देलियै? कथी? कि भैया नजर में कुत्ता छलै। आ भौजी कथी कह देलियै? कि नुनिया वाला बात है ना, खाली भौजी नुनिया छलै नुनिया। अब ओहिमे तो पसीना आतै त नून छड़ाइन लगतै, तो भैया तो बकने रहबे करे, बुझबे ना करतै। पूरा झगड़ा लगा देली कंफर्म 12 बजे रात में ओकर घर फूटी के है श्योर। फूटी के तब पता चलो तोरा फूटी के झगड़ा पिटू तब ना पता चलो तू तोरा। अशुभ अशुभ बात नहीं बोला ना देख। सारा की बार तो जरूर पीटते। पिटेबे कर दू। देबे कर तोरा अच्छा नहीं लागे देखी पीटे वाला। भैया से डर लगबे ना करै छै हमरा, भैया बकनेरा हेबे करे। अब भौजी के तो निकी मालूम है झगड़ा फूट जाते तो मजा आ जाता है। मतलब घर फुटा के तो मजा लुटबा ए। ए भैया आई लेके इतना ए बात ए बदर खसुआ बताओ। सब एकर काम घर फुटाए। हरा भरा हम।